Rochak and Ghochak, sponsored by Nepal Telecom, Rashtraku Sanchar, Gauri School and Campus. Hi hello सलाम नमस्ते। कार्यक्रम लग कऽ उपस्थित भऽ गेल छी। कार्यक्रम के नाम ये रोचक एंड घोचक। Thank you, thank you. बस दर्शक बिन ये समय में कार्यक्रम लग कऽ उपस्थित भऽ जाइ छी। सबे दिन एकटा बात अहाँ सब सोचैत हेबै कि कार्यक्रम शुरुआत करे तऽ पहिने कार्यक्रम के नाम कहऽ पड़े, नहि कहबै तऽ अहाँ सब माइंड करऽ सकबै। ककरो जे मेल खाए या ककरो जाकऽ मिलल जकाँ बुझाए तऽ प्लीज माइंड नहि करब। आ माइंड करबै तऽ एक बाजी मात्र सोचबै कि रोचक घोचक कार्यक्रम है कि घोच घोच कऽ सत्य यथार्थ गपमे कनि सीधा घोचि दैत रहै छै, ताहि दुआरे माइंड नहि करब। दर्शक बहिन, अखुन तऽ अपना सब गाँव घरके बात करी, हमसब कनि गाँव घर दिसन चली। जयन्ती एकटा माहौल हेतौ, आदमी सुतनाइ आदमीके टेंशन भऽ गेल। विवाह रहो ककरो, पूरे गाँवके आदमीके डीजे बजा कऽ रातिमे सुतनाइ, दिनमे टेंशन बुझाइत रहै कतऽ चलेली कतऽ चलेली। अखनो विवाहके सीजन है, जइया ने तैया, जइया ने तैया। पहिने की होइ छलै तऽ एते बड़का बड़का डीजे हॉर्न सब नहि रहै छलै, एकटा हॉर्न होइ छलै तऽ केनिमा घुमा देलक तऽ एते डिस्टर्ब नहि होइ छलै। आब तू देखो बिना काम के छह छह टा हॉर्न, नीचा बॉक्स, आदमीके काम से नहि थके, काम से थके वाला बाते नहि। आब आदमी आवाज से थाकि जाइत रहै, ककरो कहलक तऽ सुनलो नहि होइत रहै कि तते बड़का बड़का आवाज अबैत रहै। गाँव घरमे देखैत हेबो ने, कते कते बहरा बना देते हो, आ कब हो तऽ कहते बियाह, बियाह हो तऽ तोहर बियाह हो, दोसरके कैला डिस्टर्ब करऽ चाहै छौ। मगर ई बात कनिका कानूनो हिसाब से आ प्रशासक सबके कई बात पर कनि विचार दैके चाही। ककरा की कहते, अखनो तऽ पैसा सब लग भऽ गेल, आ पैसा बेसी भऽ गेल तऽ डीजे बजऽ पड़त। मगर एकटा बात अहाँ सब विचार करते, माने डीजे बजेतै तऽ कखन तो विवाहके गीत नहि बाजत, कखन तऽ बाजे नहि सकत। एहन एहन गीत बाजत कि सुनितो बुझाइत रहल, कखन तऽ कोनो बजैवलाके डिस कऽ दियै कि कथी, तेना फीलिंग जगैत रहै ने। अपने सब देखैत हेबै, गाँव घरके बात कहलियै। आ अखनो की होइत हैत अहाँ सबके, जे एन ते चौक चढ़ा फलनाके बियाह है, एते गते बियाह है, एते गते जन्ती जा पड़तै, कते कते 3-4 दिन एके दिन टकरा कारण से विवाहोमे समस्या होइत हेतै ने, से ककरा भोज खा जाओ ककरा नहि जाओ, लगनके जोर छै की। आब हमसब कनि राजनीतिमे जायब। एकटा बात अहाँ सबके कहब ने तऽ कनि हँसी लागत आ कनि विश्वास। अपना सबके 2 नंबर प्रदेश जी, ओहिमे संसद भवन छै, नेता सबके बैठे वाला ठाव। आ ओहिया की भेलै गा, अखन जस्ट नेता सब की सब केलकै से सब देखबै। वीडियो देखू, वीडियो कनि विचार करियौ। एहि वीडियोमे अपने देख रहल छी, देखियौ एहि वीडियोमे अहाँ देखियौ कि आराम से आदमी सुति रहलै, कोइ मोबाइल चलबै, ककरो थाहो नहि कि कथी ऊपरमे बजै, कोनो मालूमे नहि। केना बुझाय जेना धान रोपिके आयल कि कथी रोपिके आयल, इसका सबके थाहो नहि कि कथी सब भऽ रहल है। देखलियै वीडियो नीक जकाँ, विश्वास दिलबऽ चाहै छी कि अखन 5 बैठक भेलै तऽ एहन चीज। वीडियो हटा दै छी, वीडियो हटा देलहुँ। एकटा बात हमसब कहऽ चाहै छी कि वास्तवमे एकरा सबके काल्हि खुमा पत्रकार पूछो या पूछो कि काल्हि बैठकमे कथी कथी भेलै ग, तऽ सपनामे जे देखने रहतै से कहि देतै ओ, से चुनावमे बेसी खर्च भऽ कऽ जीतलै चुनाव। ई बात कहि सकैए, केलाके बाद थाहे नहि देख बैठकमे कथी भेलै से बात। हम कहै छी अहाँ सब 5 बैठारमे जे सुतऽ लगलियै तऽ अहाँ सब की चाहै छियै, पलङ्ग लगा दी? अहाँ सब की चाहै छी, ओहि संसद भवनके कोन भवन बनबऽ चाहै छी? अहाँ सब एहि जनताके दुःख नहि पीड़ा ओहि सम्बोधन करबै, बजबै की भेलै नहि भेलै, ई जानकारी अहाँ जनता लए जाकऽ करेबै तऽ सुति रहबै तऽ कोन जनता लए जानकारी करेबै। ताहि दुआरे अपने सब कहली कि प्लीज कनि बैठकमे जाइ छी तऽ ई चीज नहि हुए। दोसर बात दर्शक बिन, अखुन तऽ अपने प्रदेश से कनि केंद्रमे चली। ओना कांग्रेस ओकर पार्टी नेपाली कांग्रेस के संसद के आब नेता मेन के बनते, ई बड़का टेंशन भऽ रहल है। ओ की केलकै, शेर बहादुर देवाजी कहि देलियै, हुनकर की भेलै तऽ ओ सरकार जहिया से ओकर सरकार बनलै या ओकर पार्टी नेतृत्व केलकै ओ, तऽ पार्टीके हार बेरऽ पड़लै कि पहिलो पार्टी दोसरो पार्टीमे चलि गेलै। आ एहि बाजू एहन झटका लगलै कि बाते छोड़ि दियौ, कोनो प्रदेशमे कांग्रेसके मुख्यमंत्री नहि छै जी, आ नहि केन्द्रमे छै, तऽ ओ सब बहुत बड़का झटका लागल है। तऽ कहै शेर बहादुर देवाजीके हटा कऽ दोसर मतलब जे रामचंद्र पौडेल जी चाहैत रहे कि ककरा हटा ककरा धरी, एकरा सबके द्वंद्व आंतरिक द्वंद्व छै। दोसर बात एनी बात करब तऽ एनी निश्चित रूपमे अइले हमरा पार्टीके निर्णय त्यो कुरा नगरिदिनुहोस्। प्रधानमन्त्री बन्छु 3 वर्ष, तपाईँ 2 वर्ष बस्नुहोस् भन्ने कुरा छ। ई एकरा दुनूके पार्टी एकता होइके बात भऽ रहल है। ओ दुनूके पार्टी एकता करते ताहिके बादमे देश चलौते के बात भऽ गेलै। लगभग लगभग पार्टियो एकता भऽ गेलै। आब अध्यक्षके बनते पार्टीके से कनि भीतरी आंतरिक बात नहि मिल रहल छै। दोसर मंत्री सबके बनते सेहोमे लड़ाइ छै देशमे। एनाहिते होइते होइते नेपाल देश मतलब भेलै कि कम से कम नेता सबके बारेमे मात्र जनताके बारेमे नहि होइत रहै कि अहाँ सबके स्पष्ट बात मालूम हैत ने। दर्शक भी तऽ बातचीत करते करते कमेटाके ब्रेक लिअ पड़तै। ब्रेक के बाद फेर आबि रहल छी ने। Rochak and Kochak, sponsored by Nepal Telecom, Rashtraku Sanchar, Gauri School and Campus. Rochak and Kochak, sponsored by Nepal Telecom, Rashtraku Sanchar, Gauri School and Campus. झलक के बाद फिर कार्यक्रम अपने सबके स्वागत है। दर्शक बन एकटा बात हम सब विचार करी, अखुनता दोसर माहौल यानी होली के सेहो आबि रहल छै। कते आदमी की केलक कि होली के तैयारी अगाड़ी से करते रहे, मतलब घर के तैयारी निकले अपना आप के तैयारी करते रहे। होली के 5 दिन 10 दिन अगाड़ी से खूब दारू पियत आ कहत कि होली के तैयारी कर रहल छी। हम अहाँ सबके कह चाहै छी कि होली के तैयारी केने के मतलब दारुए नहीं होइत रहे, मगर अखनो जे फंक्शन रहे बाबा पहले दारू के बात करत, या विवाह में करियो तो बरियाती दारू पियत, या कोनो पबनी है तो दारू, पार्टी है तो दारू, होली है तो दारू, होली बलजोरी सेहो कहैत रहे। तो की सब होए 5 दिन 10 दिन अगाड़ी से सब देखियो ने एहि झलक में। 5 कट्ठा हमार खेत बिका गई तो की हो गया? 5 कट्ठा हमारा खेत बिका, कौन बोलेगा हमारे सामने में? 5 दिन पहले से हम होली खेलते, कोई है? कोई है जो जिम्मा ले सकता है मेरा? कोई है? 5 गट्ठा जमीन बेच लिया रे, 5 गट्ठा। कोई है जो होली के 5 दिन पहले से होली खेले? वह भी 5 कट्ठा रन से रा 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 रा। ए गांव में कौन बोलेगा से रा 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 रा? कौन है? ये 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 सुनवे है दो झाहो। कौन है? कौन है? भाई मैं ए श्याम मौसा रे दारू पीने छ त मौसा कहै छ, आ नहि पीने रहै छ त काका कहै छ। कति भऽ गेल तोरा? काका न मामा मौसा। ए कहलियो जे एगो समाचार सुनलह ह। कोन समाचार रौ? त अपना सबके जे नेता न रहल ह। हाँ। जे सुनली जे घरे में सुति रहली है। घर में न सुतते त वन में सुतते। ओ न एगो कोन दुनी घर नहीं बनल है, उ सब धर्मशाला। धर्मशाला नहीं, उ संसद भवन। हमरा जे भवन तू कहो, हमरा भाषा से तो धर्मशाले हो। हाँ। हैं? केहू कथू करी छै, केहू कथू करी है, सारा होली है, बुरा न मानो सारा रा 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 ओकरा उ नेता वाला समाचार हमहू सुनने रहिए जे उ समय नेता भाषण करते करते रहे सीतना। तोरा कहलियो ये होली अखन तऽ जे केला चढ़ा देले ते गाड़ी। बाबा 5 जे इज्जत के सवाल ललो मौसा, तोरा इज्जत हमर जाइत रहलो ह। ओरे दारू पी चलते दुआरे। 5 कट्ठा जमीन बिका गेली हमर। गांव में केहू न बोल सके छौ मौसा। तोरा 5 कट्ठा जमीन भेलो कैला? दारू पी सब दिन तो 5 कट्ठा जमीन का बेचे? ए बाबा कोई बोल सके हम सारा रा डांस करो सर, कोई बोल सब सकता जगह है। रे पहले केहन निमन कोई होली बोल सकता है हम कोई ए, बोल जो जो बात बात कर। तू का ना कंजूस मौसा, तू कति खैबा कति पीबा। 5 तू कट्ठा हमरा जमीन रोज है। तो मौसा से की की बना देला पीने रहे छ त बात चल। ए तो पहिने के चाल होल- के आना से केना जानी छौ मौसा, मौसा कहि दै छी ओ। पहिने यह होली होइ छलै कते नीक होइ छलै। हे भगवान, आराम से आदमी बैठ के गीत गबै छलै। अखनो देखो ए, 5 दिन अगाड़ी रा, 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 होली ए, जो कहै छौ जो घरे तक चलोगा। होली में गोरी खेले रंग होली मौसा, होली पीला दारू ला तू कंजूसाई पीला। होलियो अखन भेल भेले कुछ ला ना। नहीं हो। कहियो न पीले हवा पीला मौसा दारू तू ला पीला ला बेगे ढोआ के दासा लिखल तोरे मौसा दासा। जो न रे जो न। होली में गोर को दासा लिखल मौसा, बगैर खैले पीले मर देबा। वो एकटा बात हमने बुझत रहे छी छोरा के। ये कुनते उमेर में एते बात कटा के धमकी दे पछाड़ी काम है खटा रे करते देख। होली का ना तैयारी करे, होली के तैयारी तो हम तैयारी दारू। तू दिन प्रतिदिन लौटल केला जाइ छी रो? ए काका लौटल के बात छोड़ा ने कि घरे बाउ जोरे ल्याङ ल्याङ भ गेलो। बाउ जोरे ल्याङ ल्याङ भ गेलो? हां त बड़का ल्याङ ल्याङ भ गेलो। ल्याङ ल्याङ केकरा कहै छी रो? ल्याङ ल्याङ मतलब मूड खराब क देलको कि? ए मूड खराब भ जा त ल्याङ ल्याङ भ जा। ते बाउ जोरे ल्याङ ल्याङ भ गेलो बा। पहिने की बात सब कहाँ छै ल्याङ ल्याङ बाउ जोरे मूड अप अखनु बड ल्याङ ल्याङ भ जाऊ। अखनु करै छी कथी? तालिम करै छी हो नै? तालिम करै छी? हां त हमर बाउ कहि रहलो कि नाक कटवा देती छोरा नै। हां हां। अभी हम यहाँ तालिम करी छौ कि हमरा बाउ के नाक अपने मने जुट जातो। केहन तालिम करै छी बाउ के नाक तू जोड़ देबी? केहन तालिम करै छी रे? करत रहै छी कथी हम? कोन तालिम करत रहै छी? तालिम करै छौ, बड़का तालिम करै छी हो नै? बड़का तालिम करै। बाउ खुम कहैत रह्यो कि नाक कटवा देलकै नै? से त कहियो। केहन नाक जोड़नाइ जोड़बो कि कहियो कटेबे नै करतो। केहन तालिम करबी नाक जोड़ा देती? करै छी कथी? पॉकेट मारी के तालिम करै छी हो नै? पॉकेट मारी के? दुइये चोटी पकड़ाबो तहे में त नाके जुट जातो नै? बाउ के? हां। त के चोरे पलान the कि केहन से विचार करी? गार्जियन समझाबे त कह लंग लंग क दे, लंग लंग क एकरा मूड ऑफ क दे, आ लंग लंग क देते त कह पॉकेट मारी करबे दुआई पकड़ नाक जुट देते। गार्जियनो सबके टेंशन भ गेल। तब कहे कि बेटा सबके बेसी दुनिया परिवर्तन में लगे। अब तो छोड़ा के देखो लंग लंग क दे, एकरा संतन की करता? पॉकेट मारिए का पकड़ेबा त सब पट्टी कर दे। आँख में गजरा लगा के, केस में गजरा सजा के, 5 कट्ठा जमीन हमर बिका गेली त की हो गेली? आँख में गजरा लगा के, दादी है कि मौसी है? ए सर भौजी है, सर भौजी ए, होली है, सर भौजी होली है, केस में जे सर होली है। 5 गट्ठा भौजी जमीन हमर बिका गेल भौजी। सर पी दारू पी आँखि में न कथी लेबै भौजी? आधा किलो सोना, ए आधा किलो सोना लेबै, सोना। सर केन लाज लगै छथिन कि हम भौजाइ छी कि भावो छियै? दारू पीला पर नहि देखै छथिन? किनका आबै तऽ हम तोरा कहै छियै, हमरा के छथिन से सब हमरा निकालतै। भैया हो, हमरा केना बुझाय ह आइ काल्हि के होली जे ह ने, बुझाइत रहे जेना मुंह फेर देलकै। दारू पीने बिना होली नहि होइ। हाली पहिने होली होइ छलै तऽ कते गाँव के आदमी सब बैठल मजा दोसरे छलै। अखनो तऽ होली के नाम में दारू आ दारू के नाम में फिर बिकरती होइ छै दारू के। होली जे है से भैया गाबि देता हाँ। आ सर तू कहबे बस, कह आ जोगिरा हम गाबि देतियै। हम एनी बस। बजेबते छियै। आ तू बजेबे करबै, एनियो बजबे करते। डायरेक्ट शुरू करै छै भैया, स्टार्ट करो होली। अही देहिया के कोई ना ठेकान, होरी खेला अभी हमर। अही देहिया के कोई नहीं काम, होली खेला अभी हमर मिया। अही देहिया के कोई ना ठेकान हो, अही देहिया के कोई ना ठेकान, होली खेला अभी हमर मिया। अही देहिया के कोई ना ठेकान, होली खेला अभी हमर मिया। ओ देहिया के कोई ना ठेकान हो, अही देहिया के कोई ना ठेकान, होली खेला अभी हमर मिया। अही देहिया के कोई ना ठेकान, होली खेला अभी हमर मिया। इहो देहिया राम माटी के रतनमा, यही देही माटी के रतनमा, तोना माला गदे फूटी जाय हो, तोना माला गदे फूटी जाय, होली खेला अभी है परसिया। होय होलिया के कोई ना ठेकान, होली खेला अभी है परसिया। ओही देहिया के कोई नहीं काम, होली खेला अभी है परसिया। हरी देहिया के कोई नहीं काम, होली खेला अभी है परसिया। एबे करिया होरी खेले ला। हाँ एकदम जी करिए। हाँ शरीर अपन नहीं रह गेले। हाँ। हो ये हो देहिया राम कागज के टुकड़ा, यही देही बाहे राम कागज के टुकड़िया, पुनवा परते गली जाय हो, पुनवा परते गली जाय, होली खेला बिया परनिया। होलिया के कोई नहीं काम, होली खेला बिया। के साड़ी देखू लाले लाले या होरी आबै छै साले साले रे सारा रा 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 धनिया के चटनी में भेटू टमाटर, धनिया के चटनी में भेटू टमाटर, या भौजी के देखू लागै छै लप। पाँच कट्ठा जमीन बिका गया तो क्या हुआ? 5 कट्ठा जमीन बिका क्या हो गया? होली के लोग सब दे दिया क्या हो गया? संसद संसद हवन में सुतत देखियो, देखियो संसद हवन में सुतत देखियो, पाँचे बैठक में थाकि गेलै हो। बस कर, हे बस कर, हे बस कर, हे भोरे भोरे गाबै सब सीताराम, हे भोरे भोरे गाबै सब सीताराम सीताराम, भोरे भोरे गाबै सब सीताराम सीताराम, भोरे भोरे गाबै सब सीताराम राम। आ जनकपुर के लोक मुदै ठहरे ठहरे जोगिया। वाह भाई वाह, वाह खिलाड़ी वाह, वाह खिलाड़ी वाह, वाह खिलाड़ी वाह। भैया नया मटा कोरिया बसु माहिया जमौला है, दहिया जमौला है, अंगुरिया बोरी, अंगुरिया है जोरान, अंगुरिया बोरी, सासुर ये रहे जोरान, अंगुरिया बोरी। नया मटा कोरिया सासु माहिया जमौला है, दहिया जमौला है, अंगुरिया बोरी, अंगुरिया रहे जोरान, अंगुरिया बोरी, सासुर ये रहे जोरान, अंगुरिया बोरी। अपने जे बेचै सासु आम गोरलवा हो, आम गोरलवा हो, हमरा देवी सासु जमुना है किनारवा, हमरा देवी सासु जमुना है किनारवा, हमरा देवी। बात की है तो देखो, होली दारू पी के नहीं मनाबे के चाही। बिना दारू पी के होली मजा आवे नहीं, मना के दारू पी के मनाबो ना सबसे निमन लगे की ते इधर होली के होली जकर रहे त आर निमन लगे नहीं हो। कहै छौ कि अपन लोक संस्कृति लोक बिसरल गेल आ दारू माउस में जैसे बहकैत गेल। बुढ़बा सब गबै छलै पहिले, आइ काल्हि के छोड़ा सब नया खून के भेलै। आब ओ तऽ डीजे पर गबै। मालूम के डीजे ढक ढुक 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 ढक डीजे बुझाइत रहे तऽ मुँह फोड़ देलकै, तोर फोड़लक, तेना बुझाइत रहे दारू नहि। के याद देखियौ, चौरी में भरि दिन चिचिया बस ताहि दुआरे हम सब कह चाहै छियै कि होली दारू पी के नहीं तब होली। गाँव में क्यों बोल सके? झलक के बाद फिर कार्यक्रम अपने सबके स्वागत है। दर्शक भी अपने सब जे झलक में देखे थे कि नहीं देखियो, दारू पीने चले तो सबसे पहिने जे महिला ओकरा भावो लगतिन, अपना सब संस्कार एकटा रीति रिवाज छै कि अपना सबके नहीं भाई के कनिया के भाव होइ छै, ओकरा छुअल नहीं जाइ छै। ओ बिसरि गेलै दाय है कि के कहि कऽ ओकरा अबीर लगा देलकै। दोसर बात, ओ होली खेलै छलै कते दिन अगाडि से विचार करियौ, सेहो जमीन तमीन बेच कऽ कहै छलै हम होली खेलै छी। दोसर बात, एकटा बात अपना सब ओहो देखने हेबै कि अपना सबके गाँव घरमे पहिने संस्कार होइ छलै, पूरे टीम बैठल आराम से होली मनौलै, एकटा अजबके माहौल छलै। आब होली होइए तऽ डर लगैत रहै कि कहीं कुछ घटना नहि भऽ जाए, डर लगैत रहै ने। पहिने होली अब माहौल छलै कि खुशीके दिन छै, तऽ खुशीके मतलब कि ककरो जबरदस्ती कऽ देबहो, जबरदस्ती केला कारण से किछु भी घटना घटि सकैए। या ओहि महिलाके जेना जबरदस्ती लगल ओकर पति जीके कहतै तऽ की हेतै, नहि अपने सब की बात सोचि सकै छी। ताहि दुआरे जिनका इच्छा नहि हुए हमसब होलीमे बलजोरी नहि करी से कहऽ चाहै छियौ कि एते बातचीत करिते करिते जाइके समय सेहो भऽ गेलै। मगर जनाइसँ पहिने एकटा बात कहै छी, ककरो जे मेल खाय या मिलल जकाँ बुझै तऽ नो माइंड, आ माइंड करबै तऽ एके बार सोची कि कार्यक्रम नामे रोचक एंड घोचक। कहैत हम प्रदीप अपने सबसँ विदा होइ छै। हौस तऽ गुड बाय। रोचक and Ghochak, sponsored by Nepal Telecom, राष्ट्रको संचार।